बान्हने छियै से अहाँ जे बाल बच्चेदार होयत अहाँके नहि बान्हत? सासु गाड़ी घाट घाटी पुतहुआ गाड़ी जाइ छै। अरे बाप रे, गे बे गे, अरे बाप रे, कोई माय बाप नहीं है तो बाप रे। अरे समझ गेली ना? गे बे गे, गे की बिगाड़ने छियौ तू? ई को जब तोहर सिर चलि गेलौ तोरा छोड़ि कऽ, तऽ केकरा नाम के सिन्दूर लगबै छी? तू जानै छी जे दुनिया में छै कि मरि गेलै? से नहि जानै छी? जकर साहब मरि जाइ छै आके सामने से नहि लगबै छै। हम तऽ देखबे नहि केली कतऽ गेलै। तू नहि देखलही कि लगबै मरि हम जेतै? छी तऽ भारी तोरा किया लगै छौ? अच्छा, भारी नहि लगतै? 5 रुपैआ के टिकली अबै छै, आ ई 20 रुपैआ में ललपेना अबै छै, आ ई 5 रुपैआ में सिनूर अबै छै, आ 25 25 गो रुपैआ अगर बचतै ना तऽ हम जे तिजौरी में गिरेबै तऽ आबै वाला काल्हि में उहे 25,000 रुपैआ भऽ जेतै, समझ गेली? आ तोरा लगा कऽ, तोरा लगा कऽ की होय वाला छै से कह। बाप रे बाप, हमरा गाँव में ने लोग चलऽ दैया, जने जाइ छी तने कहै छै शनिचरी आ यहाँ जवान जहान छै से अहाँ लल पे लल पेना आ हिंगुर सिंगुर करबे नहि करै छी। अहाँके साउस देखियौ तऽ छौरी बनल जाइया, छौरी बनल जाइया। मोन तोरा है ना छी तहने जन एतनी शौक से हंता छो स्नो पाउडर करे के, फैशन करे के। हाँ, चल, जहाँ तोहर से हेतो ना आज का से लगन लल पेना लगन या उन्हें लिया से जा छी तहने गे। बाप रे बाप, समझाबत समझाबत थाकि गेली। जा बूढ़ पुरान भेली, जकरा घरमे जुआन जहान पुतहु छै से बुढ़िया मुगिया ना रहतै, अठ लड़की बनल। जाइ छियै, देखै छियै। आ, मिल गेलै रस। हे चुगली काकी, सुनू सुनू। की भेल, कहू ना। अहें ओतऽ जाइ छलियै। तऽ चुगली काकी कहै छी से हमर काकी कहू सीधे से ना, अहाँके तऽ बजैयो नहि, के अथी नहि, नहि है। सब कोइ है कनि अहाँके सब चुगली करैके कहैए। आदतो है। अहाँ कहने हमरा से बेसी की कहै छी, कहू। माय तऽ कहै कि चुगली नाम है। सुनू ना। माइए कहै छै। पैसा देने रहे ओहि दिन 5,000। हाँ। उएह लैके छलै, मम्मी कहलकै हन। तऽ मम्मी कहलकै हन तऽ कहने रही जे 5 दिन में देब, तऽ आइ काल्हि फेर टोक देलियै से कहू ना कि अहाँके तऽ मुस्किए पर हम अथी भऽ जाइ छी, तऽ मुसक मुसक हमरा की बजै छी, पैसा भूलि जाय। अहाँके हम पटाबै लए एली हन, मुस्की पर भऽ जाइ है हमरा, भाषण करै छी खाली। तऽ सुनू ने, कहिया कहिया देबै? तऽ देखै में देब, 1 महीना के बाद देब, कहने तऽ रही परसू खिन, तऽ कैला ने बात बुझै छी सर दम। ये हमर पप्पा बाहर जेतै, टिकट बनबै के है। टिकट बनबै के तऽ अभी कोनो व्यवस्था कऽ लिअ, हम अहाँके 1 महीना में देब पैसा लऽ कऽ, अभी नहि देब, बुझलियै? अभी कतऽ से देब लऽ कऽ? अहाँ हमर कतऽ नहि से रही तुरंते देब? लऽ कऽ दऽ देली आँय, तखन कोइ नहि चललक, अखन भरि हमर लोग फेर हम माय के कहबै तऽ माय फेर आयत, झगड़ा करत झूठे लए। हाँ, झगड़ा माय के छोड़ देब तब हम झगड़ा करत तब। उल्टे लेबो करत झगड़ा, अथी कथी करबै? झगड़ा करत करत जाइ छै करे। काके, की भेल? उदास लगै छी, कानै छी, की भेल? किछु नहि। की भेल, कहू ने। कहलियै हमर बौआ तोरा फोनो उनो करै छै? कहाँ फोन करे है, पहिले तऽ फोनो करै छला, पता नहि की नहि की भऽ गेल, फोन धरबै छी तऽ नहि फोन लागैत फोन रहै। करतौ तऽ हमरा बात करा दिए। कहू ने, कोनो दुख उख भऽ गेल हन? मौगिया बड़ा नतीजा करैया हमरा, कोनो हमरा एक शब्द बात नहि करा दैया बेटा से। अहाँके पुतोह ए, देखे में अभी तऽ ओ बहुते मार मारलक। देखे में तऽ ओहन नहि लागे कोनो ताई के आँय। की कहियो कहियो सोच लेने रही रे बौआ जे बेटाके बियाह करबै तऽ एहने पुतोह अतै, कहियो दूर दूर तक नहि सोचने रहियै कि अतै तऽ हमरा एना धिया पुता जकाँ सात गदाके मार मारत, घिसिया घिसिया के सौंसे माथाके केस उजाड़ लेले देखै छै। तऽ अहाँ किया नहि लोक सबके कहै छी? दू चारि आदमीके कैला नहि तोरा कहै अइला छी? कहली कि तू ककरो नहि कहबै, दोसर तेसरके कहबै तऽ गाँवमे चाय चाय भऽ जेतै रे बौआ। मन होइए एक साल कोनो बेटासँ हमरा गप जे करा दितियै तऽ हम अच्छा, ठीक। जर माउर कीन के हम अपन दम साध लितियै। ठीक है, हम ट्राई करबै, फोन लागत ने तऽ हम अहाँ से बात करा देबै। ठीक छै, ककरो नहि कहियै। ठीक ठीक। कतहु पुतहु भेलैए ककरो? है कनिया छ, कनिया। की भेलनि? की कहै छथिन? अरे तोरा हम कथी कहब कह तऽ साउसके जे एते दशा करै छह ई नीक लगै छह अरे ओहि बेचारीके तऽ घरवला जे छै जवानिएमे छोड़ि कऽ जे होइ छै कतहु बौरा गेलै आँय एकटा बच्चाके केना केना कऽ पोसि पालि कऽ बेचारी जे छै हँ पोसलकै पाललकै आइ बाहरमे नौकरी करै छै तोरा सङ्गे बियाह करा देलकऽ आँय दुइए आदमी तऽ घरमे छह आ तऽ बुढ़ियाके एना जे मारै छह ई नीक लगै छह आँय हे ई पाप कतऽ रखबह काल्हि तोहूँ बूढ़ हेबह तोरो धिया पुता हेतह तोहूँ धिया पुताके बियाह करबह तखनसँ हम नहि किछु जे बजै छियै तऽ एकर माने नहि जे हमरा माथ पर मुति देथिन आ चलि जैथिन एहिठामसँ है ना है तोरा माथ पर मुतलिया हा है नहि जे बजै छियनि इज्जत करै छियनि तऽ ज्यादा भटर भटर नहि करथिन जे कहैके छलनि कहि देलखिन आब एतऽसँ निकलि जाथिन नहि तऽ अगर हमर मुँह खोलतनि तऽ भऽ सकै छनि हिनकरो इज्जत एहिठाम उतरि जेतनि अच्छा जाय तू हमर इज्जत उतारि देबह ए हम तऽ तोरा बुझबऽ समझबऽ एलियै हँ बुझलक ना छौड़ा के जखन पता चलि जेता ना तऽ ई जे सेखी आ टेढ़ी छ सब समाप्त भऽ जेता ओहे तऽ जरै छै हमरा देख देख कऽ ओहे तऽ टोलबैया डाही सब आ टोलबैया डाहा सब सब जरै छै हमरा देख कऽ जे बाप रे बाप फलामा के बहु एना उताने चलै छै असगरे मलकाइन बनल छै तऽ ई नहि कहै छै कि जे ओकर सैं जे रुपैआ तहिया तहिया धरै छै बैंक बैलेंस करि कऽ अगर मौगी जे ओढ़ै पहिनै छै खाइ पियै छै तऽ देख देख करेजा फटैया तैला नहि फटै छै करेजा हँ ए तैला करेजा एतो जे नंगटे नचै छ तैला ए कहलकै नहि तऽ कथी कहतै तोरा बाप रे बाप गाय समान सास के मारै छ गोंगरा उंगरा के ए नरको में जगह भेटता ए अपन औलाद है तऽ पूछबो नहि करता तोहर बहिन जे जहर खिया के साउस के मारि देलक हाँ। आ दियर लऽ के उड़ैर गेल हाँ। तकरा नरक वाह में रे वाह भेटतै। हमर वाह हाँ? कहलकै तकरा नहि नरक किछो में तऽ भेटतै। ककरो पर दोष लगा दिए हे नहि कहै कोइ छै जानै एखनो छै। सम्हरि जा नहि कोइ जानै बुझल छै। ना मुँह नहि खोलबाबऽ। हाँ आ नहि तऽ हे नहि हम अपने तोरा बुच्चा के फोन करबह हे जा कहै छियै हम जा ने सबटा हमरा बात सएह के फोन कऽ कऽ आ हमरा नैहरा भेजा देतै आ तोरा बेटी के बिदागरी कऽ कऽ राखि लेतऽ कुत्ता दिला ई सब ते नो जुलुम होइ छै एगो चीज सुनत ई सब जे गाम घर में रहै छथिन तऽ कोनो था पता नहि कोनो चीज के रहै छनि आँय खाली की? अपने घर से मैटर से सर समाज से कोनो मतलब नहि मतलब समाज से कहने रहल सर समाज से मतलब तऽ रहबे करतै ई जे शनिचरी छै आ उ जे ललिया जे ओकर साउस छै ओकरा जे उठा उठा कऽ पटकै छै से नहि ई सब सुनै ओ तऽ अहीं छथिन बैठ हम सुनै छी हल्ला आ रास्ता तक हल्ला सुनै छियै अंगना होत लेकिन हम दोसर अंगना किया झाँकबै हमरा देखै छियै ओ घंटी बुढ़वा कहलखिन हँ जे घंटी काका नहि छथिन हाँ, घंटी काका। से जे एना एना बुढ़िया के मारै छै ओ गेल छलखिन कहै लए तऽ हुनको दुनिया के लड़लै झगड़लै हन बुझलखिन बड बदमाश है मतलब बदमाश छै कि सबसँ राहर गाम से बाहर छै तेहन ओ छै से आब एहिसँ की रहती अब बताओ उ जे है से बेचारी पाइस फूल के बेटा जे है से कमा के पाई हम भेजे जाइ छियै ओकरे यहाँ आ ठीक है जाओ जाओ अहूँ नहि सुनै छी कहलियै कहीं नहा दियौ ने नहाय जाइ छी नुआ नहि लहेली है ना आइ दिन भरि आह, देखियौ हमरा अहाँके साथ ई सब बर्ताव नहि करबाके चाही हम भूलि जाइ छियै कि जे हम ककरो बेटी पुतोहु छी हमरा बेटी पुतोहु जकाँ रहैके चाही लेकिन की करियै कोनो कोनो साउसके ने बेटी पुतोहु हाथे दिन राति जतबाबैके जे आदत पड़ि जाइ छै तऽ भरि दिन जे साउस खटतै तऽ ओ तऽ पुतोहु से जतबेबे ने करतै रे बाप रे रे बाप रे बाप मनसा जे हमर 2000 रुपया भेज देने रहे 1500 रुपया बैंक में के धोयल रही 500 के हॉर्लिक्स खरीद के अनने रही उ सब पीठा हमर व्यर्थ भ गेलै दिनो दिन दिनो दिन हम सुखायल जाइ छी आ मर्दावा हमर फोन पर पूछै छै मोटैली हम गाँव एबो मोटैली लेकिन ई अरे बाबा तोड़ दियो धोछि तोड़ दियो तोरा अरे बाप रे कोन बाप नाना के- कोन बाप नाना के गढ़ी कहेला ककरो नहि। हमरा मारै छै पुतौ ककरो गेहूं घंटिया हमर की करतै गे हां जेकरा अपने 72 गो छेद छै बगल पता के निकाला रुकते रहे ना त बढ़िया से जगता घंटी डोला दितिया भोग लगा मंदिर में आबि कऽ। समझ गेली हे भगवान, आब नहीं लागैया बेटा के मुंह दोबारा देखा मन होइया मरि जैती। उठ, जल्दी उठ। बेटा के मुँह देखी, बेटा को, बेटा के तो आग हम भोग गइया। हमरा जाए दे, हम कतौ चलि जायब। तोरा तऽ हम जाय लए पहिले पठेलियौ जे गे माय मद मंदोदरी जो तोरा मालिश कऽ देलियौ, कहलियौ जो आब घर से बाहर, लेकिन तोहर कुत्ता वाला जे लक्षण छौ से नहि ने छूटि सकै छै। तू असगर निवारिन बन के रह चाहै छै तऽ हम कतौ चलि जाइ छी, तो रह दे। तोरा जाय देबो घिनबै लेकिन ला? एते दशा किया करै छै? एते दासा करबो ना तोरा इज्जत से कहली तू चलि जो घर से बाहर। आइ तू कान कान नहि जाना देते ना ककरो, कतौ जाके तू मांगि चांगि के खाइते रहे, लेकिन ना हमर मारि चांगि के खाबै, हमरा बेटा के कोनो जियर नहि देतै। हमर बेटा इज्जत ला मरै छै। तू बेइज्जत छौ ना, देखी तोहर बेटा इज्जत ला मरै छौ, लेकिन हम तऽ तोरा ले मरै छियै। केना कऽ तोरा से हम फराकत छोड़ दे, हम गोर लागै छियौ तोरा, हमरा जाय सासु दे। मैया चांद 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 बान देखी, जिंदगी में इंसान दुइएगो दूगो चीज इंसान के पास रहे छै, दुख और सुख। ओहि दुख सुख में से एगो चुनै छै लोग, या दुख के चुनै छै या सुख के चुनै छै। तोरा हम सुख देलियौ, ई लात जूता मारलियौ आ कहली चलि जो कतौ मांगि चांगि के खैतही रहे, बेटो का मुँह नहीं देखती रहे, बेटा तोहर मुँह नहीं देखतो रहे, कतौ कम से कम मांगो खाइत रहे, सुख चैन के जिंदगी तऽ जीता रहे, लेकिन तू से नहीं करही। तू अली घुरि के पुतोह के करेज पर मूंगा के दालि आ मसुरी के दालि दर्रै ले तऽ दरबा बढ़िया से। गोर लगै छै। गोर लगै छै, छोड़ दे हमरा। मरिए बाबू, हमरा देह में आगि लागल छौ। बाबा पोता जे कहि कऽ गेल हुना लड़का हमरा से गे, हैं? गे हमरा को याद कोनो टाटी वाला पोती वाला हेजा वाला मरकी वाला आय आ कोनो मौगी हमरा गुस्से ले जाय। ई केकर साउस केकर पुतोह के मारै छै, बोल केकर पुतोह ने भोटला मारै छै? तोरा लग कहाँ जाइ छै घिनबै ला? कहि देलियौ, अगर आय के बाद केकरो कहलियन तऽ नोर खाय वाला नहि रहऽ देबौ, खाय वाला रह पड़त। भगवान, एहि दुनिया में एहि संसार में कोई माय के अगर बेटा दियो तो एकटा बेटी जरूर दियो। आ एकटा बेटियो रहितियै तऽ हम चलि जैतियै ओकरा लग, लेकिन एकटा बेटा के मुँह देख के आइ हम एतऽ बाहर नहत रहल छी। एते अन्याय हैं, जबरदस्त मौगी। हाँ, और चीज में तऽ पंचायती बनै छै, पंचायत करै छै। गाँव घर में जे कोनो बात होइ है तऽ ठीक भऽ रहल है तऽ नजर पर नहि चढ़ि रहल है। अरे ककरा दिया कहै छी? अरे ललिया दिया कहै छै, और केकरा दिया कहै छियै? अच्छा अच्छा, रे अखन तऽ हम ओकरे ओहिठाम से अबै छी। ई तऽ जुलुम भऽ रहल छै बौआ। दिन रात का दुन मारे पीटे है ओकर पुतोह, देखता संटीटी एक लीवर अरे, के है। हम देखे में लगे हन ताके। हम तऽ अपन इज्जत बचा कऽ जे छै से भागि गेलहुँ ओहिठामसँ। बाप रे, ओ तऽ हमरे मारै लए तऽ छूटल छल, बिखिन बिखिन कऽ गाड़ि देलक हँ। लेकिन बौआ, ई अन्याय जे भऽ रहल छै ने, ई बेसी दिन नहि चलतै। हम व्यवस्था लगा रहल छी। अरे नहीं तो ओकर बेटा के फोन करन, हमरा तऽ नंबरे नहीं लागै है। नंबर नहि लगै छौ? नंबर लगते तब आब तक आ गेल रहिते छौड़ा। अच्छा सुन, ओकर एकटा दोस्त छै, तकरा लग नंबर छै, बुझली ने? हम्म। हम ओकरासँ नंबर लऽ कऽ आ तू हमरा दी, हम फोन से बात हँ कऽ। आ ई सब जे भऽ रहल छै, एकदम नीक नहि भऽ रहल छै। उहे ना, आइ ओ साउस के मारि रहल, काल्हि दोसर पुतोह, नया नया पुतोह सब एते साउस के मारते गंजन करते तऽ नीक हेतै? नहि नहि, एहि पर रोक लगतै, रोक लगतै। आ तू जो जो। हमरा देखियौ तऽ केना कऽ बान्हि देने छै। हे भगवान हो भगवान, आ कनिया छी हाय मारा तऽ की भेलै? ई अहाँके नीक लागैया ई जे बुढ़िया के बान्हने छियै से? अहाँ जे बाल बच्चेदार होयत, अहाँके नहि बान्हत? सासु गाड़ी घाट घाटी, पुतहुआ गाड़ी जाइ छै, बुझलियै? हमरा प्रवचन नहि देथिन। प्रवचन नहि देथिन। नीक लागैया हम लैरे से सिखल छियै रामायण लैरे से गोष्ठी आर सिखल आ छियै, प्रवचन आर ससुरे सुनि कऽ आयल छियै घर समझ वाला के फोन कऽ के, बेटा के फोन कऽ के कहथिन से नहि हिनका हेतन? आ ये कर देथिन, ये कर हँ देथिन। तऽ हम कहबे करब, कहब नहि? कथी ना उखाड़ि देथिन? शरम नहि होइया? कथी हुनका उखाड़ि घरके देथिन? संस्कार नहि करै छै। कथी जे उखाड़ै छै, संस्कार सब वाली उखाड़ि लेबै, बड़का कथी उखाड़ि बड़का लेबै? भाग ना सकी। भगलक कि हमरा बड़ी संस्कार वाली है। कहाँ के शरम लड़की नहि, शरम नहि छौ, शरम नहि तोरा छौ शरम, तोरा छौ शरम। शरम देखै छौ, खबर के से के मरली रे, तू जे बाल भागले रे, तू जे तका सास ससुर के मर जा रे, से डरे रहे छौ, भाग ले, मुंह तोरा छाड़ ले, शरम कोन लाज कहाँ के है? एगो धोछिया तहिने अरके ना हमरा अंगना में पंचायती करे ले अपना सास के जो आ ससुर के जो जौन पटका मुंह मुंह दलखिन से समझै छथिन हमरो हैं अगे हम त सास के मारबे करै छियै तोर देखता ने ससुर के टिक पर होगे लग गेल रही धोछिया तहिने गे बुढ़ौरी तोरा चक्कर में ना जय मौगी के मर्दबा के गैर पेन नहीं रहै छै से मौगी मर्दबा उठ के हमरा द्वार पर आबै छै लड़े लगे आँ के बार अंगना से मांगि तांगि के खाइ छै तऽ दिन गुजर जाइ छै जे धोचिया सबके जे टाटी वाला फौती वाला सबके से तऽ हमरा लग बजलो तोरे तोरे काम पड़ि जाइ छै। तोरे काम पड़ि जाइ छै। बाप रे बाप ई धोछी जा जियता हमरा जी, रहता हमरा जिया नहीं दे ये तोरे न हरली से काजू किशमिश हमर से भेट छै के खा खा। तोरे मारि मारि सुति गेली हम तोरे मारि मारि सुति गेली। तू एहा ठन बान्हल भरन सरबिही आ मरबी देखै छियै कोन टाटी वाली फौती वाली हेजा वाली मरकी वाली कोन टाटी वाला सब आबै छै तोरा बचबै लए। भगवान दुनिया के सब भोग भोग लेली अब हमरा मौत दा।